अंतर्राष्ट्रीय ख्याति प्राप्त शिक्षाविद तथा बौद्ध अध्ययन एवं साहित्यक मूर्धन्य विद्वान स्वर्गीय प्रोफेसर बैद्यनाथ लाभ जी के स्मृति में कर्ण कायस्थ महासभा बिहार प्रदेश द्वारा 12 मार्च के श्रद्धांजलि सभा आयोजित कैल गेल। श्रद्धांजलि सभा में भैरव लाल दास कहलनि कि प्रोफेसर बैद्यनाथ लाभ जी जखन नव नालंदा महाविहारक कुलपति छलाह त हुनक आमंत्रण पर अनेक बेर ओ नालंदा में आयोजित विभिन्न सेमिनार में भाग लेबाक अवसर हुनका भेटल। कर्णकायस्थ महासभा बिहार प्रदेश इकाई के अध्यक्ष डॉक्टर विनय कर्ण कहलनि कि स्मृति शेष डॉक्टर बैद्यनाथ लाभजी सँ काठमांडू में भेल भेंट और संवादक मधुर स्मृति आइयो यथावत अछि। दिवंगत प्रोफेसर बैद्यनाथ बाबू के संबंधी एडवोकेट उग्रनाथ मल्लिक व्यथित हृदय सँ बतौलनि कि बैद्यनाथ लाभजी के आकस्मिक निधन के समाचार सँ सब परिजन स्तब्ध भ अत्यंत मर्माहत भ गेलै। Ugradya research and development centre मुख्यालय में डॉक्टर विनय कर्ण के अध्यक्षता में आयोजित शोक सभा में उपस्थित रही का प्रख्यात इतिहासकार भैरव लाल दास, उग्रनाथ मल्लिक, कल्पना कुमारी, सुमित सौरभ, अमृता शांभवी, आरना कर्ण आदि द्वारा दिवंगत शिक्षाविद प्रोफेसर बैद्यनाथ लाभ जी के फोटो पर माल्यार्पण क हुनक पुण्यात्मा के श्रद्धा सुमन अर्पित कैल गेल।